नाम तऽ केहन छी अहाँ सब जा रहलहुँ हमसब गलमा तारा माइ स्थान दर्शनमे आइ सोमवारी छियै तऽ हमसब दर्शनमे जा रहलहुँ तारा माइ स्थान ओहिठुमा ने भारतके नक्शापर शिवलिङ्गके स्थापना भेल छै ओहिठुमा 12 ज्योतिर्लिङ्ग महादेवके भारतके नक्शापर स्थापना भेल छै तऽ हमसब दर्शनमे जा रहलहुँ हँ आओर चलू अहाँ सबके सेहो ओतुका दर्शन कराबी। ओना करीब हम लगभग 8-10 सालके बाद हमसब दर्शनमे जा रहलहुँ हँ, तऽ आउ अहूँ सबके देखाबी, जुड़ल रहू हमरा सङ्गे। धन्यवाद। देखैत हेबै अहाँ सब, इधर हमसब छी हाईवे। ई हाईवे के सब पहिले खंडहर रहै, बुझलियै कि खंडहर मतलब पैदल जाइ से आदमी लोग घर जाइ छलै, एहन रास्ता रहै। लेकिन नीतीश कुमार के कृपा भेलै जे आइ हाईवे बनि गेलै। अहाँ सबके हाईवे के दर्शन कराबै छी, ओकर बाद सब जेबै मंदिर। सब देखियौ, मजा लियौ। देखियौ ई रास्ता अहाँ सब देखैत हेबै, ई रास्ता छियै बिहारके सुहाग भाग, बुझलियै? एहन प्रकारके रास्ता अगर बिहारमे नहि मिला, खास कए कऽ मिथिलाञ्चलमे, तऽ बुझियौ ई बिहार नहि छै, हम कतहु दोसर जगह आबि गेलहुँ हँ देश विदेश घुमै लए। आ ओकर कारण छै कि तऽ अपना बिहारमे घर ही खाली नेते सब जन्म लै छै, माताके गर्भसँ निकलै छै आओर नेता बनि जाइ छै। ताहि दुआरेसँ अपना बिहारके स्थिति एहन छै। आओर बहुत बढ़िआँ छै जे किछु गाड़ीवला सबके बहुत मजा आबै छै, 10 दिनपर गाड़ीके सर्विसमे देबऽ पड़ै छै। बहुत नीक खुशी होइए एहन एहन नेता सबके देखिकऽ। लेकिन बीचमे देखियौ गाम छोड़िकऽ आओर खेतमे देखियौ ढलाइ कयल छै, एकदम मस्त रास्ता। की कहऽ चाहबै नेता सबके लेल, कनि अहाँ सब कमेन्ट करब। देखियौ ई रास्ता आइसँ अपनासँ लगभग, हम तऽ लगभग आइसँ लगभग 10-15 वर्ष पहिले देखने रहौँ। ई रास्ता हमरा गाममे छल खरंजावला। ई एकटा अपना सबके इतिहासे छियै खरंजावला। बहुत हम लगभग ई 10-12 सालके बाद से देख रहलहुँ ई रास्ता। अहाँ सब कतेक दिनका बाद देखलहुँ बड़ा, लेकिन ई सब देखिकऽ बहुत खुशी होइ छै कि आइयोके जमानामे एतेक विकसित देश, एतेक विकसित सब चीज, तखन हमसब ई खरंजावला रास्तामे घुमि रहलहुँ हँ। बहुत देखिकऽ खुशी भए रहल हँ। जय मिथिला, जय मिथिला, जय बिहार। आबि गेलहुँ मन्दिर प्राङ्गण। ई मन्दिरके गेट छियै, देख लियौ अहाँ सब। आओर गेटके कनि अन्दर एबै तऽ जङ्गल झाड़ सब छै, लेकिन नीक छै ओ दर्शन। भक्त सब सेहो दर्शन कऽ कऽ अबै छथि माता रानीके, बाबाके। आउ अहूँ सबके दर्शन कराबै छी मन्दिरके। तऽ हमसब सब आदमी पहुँच गेलहुँ हँ, गाड़ी लगाबै छी। तऽ हमसब आबि गेलहुँ मन्दिरके अन्दर। आउ अहाँ सबके मन्दिरके दृश्य देखाबै छी, मन्दिर स्थल कते सुन्दर छै, आउ देखियौ। देखियौ इएह छथिन 12 ज्योतिर्लिंग महादेव। अहाँ सब दर्शन करू आओर देख सकै छी जे भारतके नक्शा बनायल छै आओर ओहिपर 12 ज्योतिर्लिंग महादेवके स्थापना भेल छै, जेकि बहुत नीक लगै छै। आओर हरेक 12 ज्योतिर्लिंग 12 स्थानके एक साथ एक मन्दिर एक स्थलपर दर्शन भऽ जाइ छै। बहुत बढ़िआँ 12 ज्योतिर्लिंग घुमैके लोकके धर्म, 12 ज्योतिर्लिंगके धर्म मिल जाइ छै। तऽ बहुत नीक, तऽ बहुत नीक एहिठामक व्यवस्था, एहिठामक स्थल छै। अहूँ सब आबी, बाबाके दर्शन करी, मन्दिर परिसरके देखी। आओर ई मन्दिर तारा माइके नामसँ प्रसिद्ध छै। तऽ आउ अहाँ सब तारा माइके दर्शन कराबी। मन्दिर तारा माइके भऽ गेल, आउ माता रानीके दर्शन कराबी अहाँ सबके। इहो मन्दिरमे चारू बगल अनेको माता रानीके प्रतिमाके स्थापित भेल छै। ई भऽ गेली माँ तारा। अहाँ सब दर्शन करी, प्रणाम करी माता रानीके। आओर चारू साइड अहाँके सब माता रानीके बेरा बेरी कऽ कऽ दर्शन कराबै छी। तऽ अहाँ सब बनल रहू आओर ब्लॉगके माध्यमसँ समस्त माता रानीके दर्शन करू बेरा बेरी कऽ कऽ। आओर कमेन्टमे जय माता दी जरूर लिखब। धन्यवाद। तऽ ई भऽ गेल पूरा मन्दिर स्थल, जेकि बहुत सुन्दर छै। एतुका जगह जे व्यवस्था सब छै सबकिछु। एतऽ पंडीजी सबके रहैके निवास स्थान एहिके अन्दरमे छनि आओर किछु शायद परिवारजन सेहो रहै छथिन एहिमे। ई पूरा मन्दिर स्थल जे बहुत सुन्दर लगै छै, एतुका व्यवस्था बहुत नीक छै। इम्हर कीर्तन भजन जे होइ छनि, एखन तऽ जर्जर छै एतुका जगह स्थल, लेकिन जहन कीर्तन सबके समय अबै छै तब ई स्थलके बहुत बढ़िआँ ठीक ठाक कयल जाइ छै। ओहिके बाद कीर्तन होइ छनि। आओर एतऽ सुनैमे आयल हँ सँझुका टाइमके तऽ बहुत भीड़ रहै छै आओर बहुत गाँवके आदमी सब एतऽ अबै छथि अपन किछु टाइमो व्यतीत करैके लेल, बिताबैके लेल। आ सुकून छै मन्दिरमे, बहुत नीक लगै छै देखैमे स्थान। बहुत बाहरके जेनाकि कोनो दोसर जगह जाइ छियै पार्क तार्कमे घुमैके लेल, ओही सब टाइपके बहुत नीक बीच बीचमे फूल तूल सब लागल छै, बैसैके स्थल सब बनायल छै, बहुत नीक लागि रहलै हँ। तऽ देख सकै छी अहाँ सब मन्दिर परिषद। तऽ एहिके साथ ई ब्लॉगके हम बन्द करै छी। आगू अहाँ सबके फेर बढ़िआँ चीजके सङ्ग अहाँ सबके बीच आयब, दोसर मन्दिर दोसर स्थलके सङ्ग। आओर अहाँ सबके अगर एतऽ अबैके मन हुए तऽ ई गलमा पड़ै छै घनश्यामपुर प्रखण्डके अन्तर्गत गलमा गाँव, दरभंगा जिलाके अन्तर्गतमे। तऽ अहाँ सब एतऽ आबि सकै छी आ माता रानीके दर्शन कऽ सकै छी, बाबाके दर्शन कऽ सकै छी। तऽ धन्यवाद। आओर अहाँ सबके अगर नीक लागल हुए ब्लॉग तऽ ब्लॉगके कनि शेयर कऽ देबै आओर आदमी सबके जानकारी देबै जगहके बारेमे, मन्दिरके बारेमे। धन्यवाद।